पैसा देबी कि नहीं देबी? हाँ। कल कोना आबै छै दोस्त से भेंट कऽ के कनि। खाना खा लेला? हाँ, खा लेलियौ। ठीक छै। 100 रुपया दे ने। देखी, ई जहन हमरा से गप करै छै तऽ पाइए से करै छै। रे बाबू, काले 300 रुपया देने रहियौ। हम अपना जानते कोई कमी नहीं हुआ दै छियौ तोरा, तैयो सदरखन पाइ मंगै छै, कतऽ से अतै? अभी देखी, बाबू विदेश छै, एक एकटा पाइ पटबै छै तऽ बाबा मरल रहथुन, ओहिमे के कर्जा महाजन सब सधेलियै यऽ आ किछु बाकिए छै, घर नहि बनलौ। लोक की कहतै जे बाप विदेश खटै छै आ घर पर खर नहि छै। तोरा अपना नहि बुद्धि छौ? देखी, मैं दोस्त यार सबके साथे घूमे ला जेबै, सबके जेबमे 2000, 4000, 500 रहबे करतै। हमरा जेबमे कम से कम एको सौ रुपया, कोई दोस्त हमरा कहि देतै कि मंगला ई चीज खिया ना, मंगला ओ चीज खाइके मन करे, कम से कम 150 रुपया जेबीमे रहैके चाही कि नहि रहैके चाही? ओ तऽ बुझली, लेकिन सब दिन जे पाइ मंगबही तऽ नीक लगै छौ तोरा? हम कह ने। कुछो नहीं जाने छो, तू एते- देबही कि नहीं देबही? जो हम बौआ, जाके कुछो सुन नहीं ना, जाने। सुन ना, पढ़ऽ वाला बच्चा, आब कहबै पढ़ाई के खर्चा तऽ सब देबे करै छै, पैकेट खर्चा। पढ़ऽ वाला बच्चा की करै छै? पढ़बो करै छै आ दूगो ट्यूशन, दूगो बच्चा के पढ़ा के अपना जेबी के खर्चा सेहो निकाल लै छै। आ तू हमरे पर चढ़ल रहै छै, माय बाप गरीब छौ, तोरा नहि बुझाइ छौ? हम कुछो नहीं जाने छो, तू देबही या नहीं देबही, पहले बता। तो तो रोज के नाटक वैसे ही, कहियो पैसा मांगे छो तो तू नहीं दे, तो नाची नाची खाली करत रहै छी। कहीं ना नहीं दे के मन हो। जाने काल्खन दे देबो। बस भऽ गेलो, रह दे। सुन ना, सब दिन देबे करै छी, आइ नहि चलैया पाइ। देखियौ, सब दिन देलियै तऽ बड़ नीक, एक दिन नहि देलियै तऽ शुरूसँ बहकेने हम छी तऽ भोगतै के? आइ जाइ छियै, कहबै मंगला के कि लऽ चल हमरा शॉपिंग कराबै लए। कहाँ रहि गेलै सही? ओकर आदत है कर सब दिन लेट आबै के। सबेरे बुला लिहा, अपने घर में ढुकल रहे। तू किया गाड़ दै छै हमरा? गाड़ दै छियो? तऽ खून कर देबो, कट देब के एक दिन मार देबो तोरा। हाँ। हम सब सुनैत रहबै, तोरा गाड़ दै छली। कथी सुनै छली? तोरा हम गाड़ि दऽ सकै छियौ? तू हमर जान छी, जान के गाड़ि दै छियै हम। जान छी कहाँ रे, तोरा परानो छी। छै। तब और सब बात सही छै की? और सब ठीक छौ, अपन सुना। अपनो ठीक है। कथी चूड़ी पहिर लै छी मम्मी के तऽ दुनू हाथ? पहिले तू कीन देली तऽ पेन लेली। एक हाथ में पहनती, ई सब फैशन है, एक हाथ में पहन। अच्छा, एक हाथ में। आ एगो घड़ी कीन देबी ना? हैं? घड़ी। एक हाथ में घड़ी कीन देबो? तू जे जे कहबी से से हम कीन देबो। अरे, तोरा लिए तो सब कुछ हाजिर है। सुन न। की? हमरा लऽ चल न घुमबै लए। कहाँ? मधुबनी। मधुबनी जेबी घूमे? मॉल में। मॉल जेबी घूमे? अरे, तो एहिमे सोचे वाला कोन बात है? आँय? चल न। हम छियौ ने, हम तोरा लऽ चलबौ घूमे लए। ओने अपन हल्ला करै छै। तऽ तू जे जे कहबी से से हम तोरा खरीद देबो आ खुएबो। सही? तब तोरा नहि खुएबी तऽ ककरा खुएबी? से दरभंगा के नथिया नहीं पहिरब हम, मधुबनी से मंगा दिया। ए राजा, ए सैया, तोर पैया पड़ै छी, हरबा गढ़ा दिया। ए सैया, तोर पैया पड़ै छी, हरबा गढ़ा दिया, गढ़ा दिया ना। अच्छा, अरे हार कथी, तू जे जे कहबी से से हम गढ़ा देबो। अच्छा। नथिया, मंटीका, कान में के झुमका। सुनू ना। हमरा बगल में ना, घर के बगल में ओहि छौड़ी के बियाह छियै, छोटकी के। अच्छा। तऽ ओकरे शादी में हम जेबै। कहलकै हन आबै लए, तऽ हम टीका लगा कऽ, नाथा लगा कऽ, हार आर लगा कऽ जेबै सजि धजि कऽ एकदमसँ। तऽ हमरा ओ एगो हार सेट वाला खरीदाब आ एगो लहंगा। ओ सब छोड़, तू जब भी आबै छी खाली जेवरे आ कपड़े लत्ता के बात कर छी। एहिके मतलब तू हमरा से नहीं प्यार करै छी, हमरा पैसे से प्यार करै छी? हैं? पैसा से ने। छौड़ी सबके देखै छियै, आबै छै हमर सहेली आर तऽ कहै छै, गे, तोहर बॉयफ्रेंड की देलकौ? हमर देखी ने, हमर ई दुपट्टा देलकै, हमर सूट देलकै। तऽ की तखन हम सब लगन मुड़ी गोड़ने रहै छियै। अच्छा, ठीक है, कोई बात नहीं। अब कम से कम प्यारो मोहब्बत के लेल कर। की? प्यार तऽ हरदम करते रहै छियै हम अहाँ से। अच्छा। मैंने प्यार तुम्ही से किया है टुरुरु, मैंने दिल भी तुम्ही को दिया है टुरुरु, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। सही में? हम्म। तऽ अहाँ हमरासँ प्यार करै छी तऽ हम कोनो पड़ोसी वाला से थोड़ी नहि करै छी, हम तऽ अहीँसँ करै छी। अच्छा सुन ना, देखे तो यहाँ कोई एबो नहीं करे, बुझी के देख लेते तो फिर अपना दुनू के तो बड़ा दिक्कत होता। कुछो दिक्कत नहीं होता, हम तो चाहे छी कोई हमरा देखे पकड़ के अहाँ से बियाह करा दे। अरे बियाह तो करबे करबे, निकल तो करबे, जब प्यार करे छी तो बियाह कौन सा बड़ा बात है कि जब सब कुछ भइए रहल है तो सिर्फ मांग में सिंदूरे डाले के न हो, तो बस फिर चुटकी वएह भर कि सिंदूर लेबो तोर मांग भर देबो। फिर वएह किया बाकी रहते, किया नहीं भइए जेतै? तो भऽ जेतै, समय आबे दही ना, सब भऽ जेतै। अच्छा ई कहू कि चुटकी भर सिंदूर के सब समय ताकै छै जे समय एतै तब डालबै, लेकिन जे नहि डालै के जे यानी कि जे शादी के बाद करे के चाही से पहिले भऽ जाइ छै, आ जे पहिले होय के चाही से शादी के बाद होइ छै, ई किया? एहि दुआरे कि जे शादी के बाद जे होइ है तो छुपके से होइ है, चोरा छुपा के। अच्छा। आ शादी ब्याह जे होइ है हाँ। वो सबके सामने होइ है, देखा के लाइसेंस बन जाए है। अच्छा से बात। सुनू ना। बहुत देर हो गेल। अच्छा जब ही घर तू? हाँ। हैं? हाँ। ठीक, ओना दुनू जे के साथ निकलबी। हाँ। कथी छोरा छोरी दुनू गाछी में की करे छल की? अच्छा। ठीक, हम हाँ सुनो सुनो। की? कहली जाइ छी ने तऽ पैसा नेने आबी हैं, हमरा पास पैसा उसा नहि छौ, आ तोरा साथ हमरा मधुबनी जाइके छै। अच्छा ठीक है, तो हमरा याद कऽ देलही ना। हाँ। हम जेबै माय से पैसा लऽ के एबै। ठीक। और कुछो? ठीक। जाइ छी हम कतौ खा लेबै। जाइ छियै कनि शनिचरी अङ्गना, शनिचरी मायके कहबै कनि हाँसू दै लए। एते हवा बाबा सब बहै छै। रहै छै ने। कनिया। ए कनिया। दीदी। पहिले से बिछा के रखने छै हमरा लए। अहिना बैसा उठल रहै छियै बिछेने, बैसत ने। ठीक छै, बैसै छी। की हाल खबर? ठीक छै, अहाँ ठीक छियै? और सब ठीके छै। केना केना याद पड़ि गेलै ने हमरा अङ्गना? कनिया, ए बाड़ीमे बहुते घास भऽ गेल छै, बुझलियै? तऽ कहलियै की जे कनि हाँसू जाइ छी लबै लए, हमरा हाँसूके बेटेके तोड़ि देलकै। देखिए बुझलियै? तऽ गाँव वाली काकी लऽ गेल छथिन हमर हाँसू। हमर सामान कोनो घरमे रहै छै? जे रहल से कोनो मांग आयल तऽ ओकरा दऽ देली। हमरा छुपाबऽके आदत नहि है। लाथ कऽ लै छै बाबा धोछीके तऽ गेल रहियै ओहि दिन अथी लोहा वाला जे उखड़ मुसर अबै छै एकटा। हाँ। टन टन नहि बजैत रहै छै? खल। खल। हाँ। सएह गेलियै मांगऽ, आब नाम किया लियै ककरो हम की। हाँ। मांगऽ गेली से लाथ कऽ लेलक आ सोरा पर अहिना धयल। नहि आ नहि देलक? ना, हमसब दऽ दै छी, जे सामान रहल से दऽ देली। जब सामान राखि कऽ लोक की करतै, यूजे लोक करतै, की करतै? करऽ वाला करै छै दीदी, लाथ कऽ लै छै। दिअ के मन नहि रहै छै तऽ लाथ कऽ लै छै। हँ, आँख से देखलियै चौकी तर में राखल रहै आ मंगलियै तऽ कहै छै नहि छै। जाय दियौ, जकर कोनो जेहने लऽ मन गेल। तेहने फल, बुझलियै? हमरा सबके ओहन मन नहि है, जे सामान रहै छै तऽ कहबै राखि कऽ की करब, तऽ दऽ दै ककरो छियै। काज काज भऽ हेतै, जेतै तऽ से की भऽ कहू। जेतै? आओर सब बुझलियै? चाहत ने। आओर सब ठीके छै। खाना बनेलियै हन, बुझलियै? आ नहा धो कऽ कहलियै कनि जाइ छियै ने जे जन छै। खेत तऽ जेतै? खेत नहि, अरे बाड़ीमे नहि कहली हन? ए। हँ। हँ। घास काटै लए, बुझलियै? ताहि दुआरे। अहाँके भऽ गेल खाना पीना? खाना बनेलियै यऽ, हमर बेटा नाश्ता कऽ के गेलैए। खाना हम 3 बजे 4 बजे खा जाके तऽ बुझले यऽ। अच्छा। तऽ अतै तऽ गरमे गरमे कऽ देबै। ओ मंगला बाहर गेल है? घूमऽ फिरऽ। घूमऽ फिरऽ। ओ तऽ दुलारे रफसल छै, पाइए से बात करै छै दीदी, की कहियै। देखै छथिन विदेश, लोक कहतै विदेश खटै छी घरवाला, अखन तक ले घर पर खर नहि छै। बुढ़बाके काजमे के पैसा सधबै छै। तऽ की करबै, एकटा बेटा अछि लऽ दऽ कऽ ने तऽ रफसल बसल छै, तऽ अहाँसँ नहि मङ्गतै तऽ ककरासँ मङ्गतै, से कहू। तऽ आइ हम जिन्दा छियै, बाप जिन्दा छै तऽ पैकेटमे पाइ जतै दीदी, अग्रिम दिन नहि रहतै। एकटा छै, आगा पाछा ने भाय छै ने बहिन छै, सब घरके बोझ तऽ ओकरे पर रहतै ने। बोझ हमहूँ रहतै बुढ़बा तऽ बुढ़िया तऽ सम्हारि ओकरे देतै, सब दिन एहने थोड़ी रहतै लाल बाबू। खटले दे खटै छी दीदी, कमा खोटा के नाम नहि लै छै। पढ़ाई के बहाने तऽ एते पाइ उड़बै छै, एते पाइ उड़बै छै। छोटे टा से ओकरा अहाँ रभसा बहसा देलियै तऽ आब जे ओकरा जे चाहबै से होत, से पहिले कहू। अपने बियाह दान हेतै, कपार पर भार पड़तै तऽ अपने सुधरि जेतै। एकाएक केना बुझलियै? बोझ सहतै से ने कहथुन, एकाएक बोझ सहतै? अरे नीके एकाएक ने कहै बोझ नहि छियै। सहतै, लेकिन जखन अपने कमाय पड़तै, अपने जोड़ चीतऽ पड़तै तऽ अपने बुद्धि बढ़ि जेतै, बुझलियै? ताहि लए अहाँ टेंशन जा कैला लै छी हम ओतेक? की करी? से कहू। एक फेरा के सब दिन पाइ लए हमरा से लड़ै छै। झगड़ा करै है? तऽ हमरो छोटका अहिना करै छै। अहाँ की कहै छी काल हमरा? 300 रुपैआ रही, कोटा छोड़ावे ला रखने रहियै। कहली कि तेलो छोड़ा लेबै एहि बेर के आ कोटो छोड़ा लेबै। 300 रुपैआ रखने, मंगलै दे देलियै, मंगलकै दऽ देलियै, लेकिन आइ पाइ नहि छलैया। भोरे भोर हमरा एक सए 100 रुपैआ मंगै छलियै, नहि छलियै, नहि देलियै, चमकै चलि गेलै। सब दशा धिया हमरा पुताके तऽ कऽ छेबे दै करे नहि देबै आ पाइ पर जखने पड़कल रहै छै तऽ ओकरा जे नहि हेतै तऽ ओना कऽ ठीक छै कनिया सुनू ने हम जाइ छी बुझलियै नहि अहाँ छै हँसुओ दीदी देब। हाँसू नहि छै तऽ दितियै की अच्छा ठीक छै कोनो बात नहि जाइ छियै छोटकी चाचीके कहै लए हँ। जे की कहै छै हिनका छन तऽ दौथ काज तऽ करबे करबै से पहिले कहू दोसर ठीक। दिन आयब बुझलियै अपन सामान रहै छै तऽ लाथ करऽ लगैया हम कहै छी जे मैं हँ कहलियौ कि 5000 रुपया दी तऽ के माय गे अखने सब रामायण खतम भऽ गेलै ये ले 5000 रुपैआ मांग हम कुछो नहि जानै छी हमरा मधुबनी जाइके बुझली हमरा काज है कन मधुबनी में एकटा दही 5000 अरे रुपया तो 5000 रुपया बाप पठेबो नहीं कल कौआ खर्चा ला जो उमे से दऽ दी जहाँ से होए तहाँ से तू दे चाहे गहना जेवर बेच चाहे घर घरारी बेच चाहे जे बेच गहना लेकिन हमरा जेवर पाइ दे किछु नहीं बचल छी गहना जेवर रहितियै दाइ मरलू दाइ के काजे में सब बिक गेलै बाबा के काज में नहीं रही किछो तऽ ने कर्जा में बाबू डूबल छलौ हँ आ तोरा पाइ हम 5000 रुपया कतऽ से देबौ अरे की करबै ज्यादे 5000? नौटंकी नहीं कर हम जेबै मधुबनी हमरा काज है कन पढ़ऽ वाला विद्यार्थी के 5-5 हजार रुपया के कोन काज एहन हो जेतै हम कहलियौ ना ज्यादे हमरा से सवाल जवाब नहीं कर हमरा पैसा चाही तऽ चाही ज्यादे नखरा नहीं लऽ कर जो बेच दही हम कतऽ से पाइ दियौ तोरा तोरो नहाइते सब दिन के नखरा तो पाइ देबी कि नहीं देबी से पहले बता तू खाली अरे पाइ कतऽ से दियौ जहिया रहौ तहिया देलियौ ना एकटा जहाँ बेटा से छै। तहाँ से तू दी। जहाँ से तो तहाँ से दी। मैं गे पाइ कतऽ से जत्ता दियौ से तू रे दी। परुआ कह देलियौ हन मैं से कोनो बेटा एना बात कलकै एना तो कहतै कथी करी तोरा आरती हम उतारियौ आरती हम उतारियौ पाइ चलू तऽ देबे के हमरा कुछ नहीं चाहिए हमरा पाइ दे हमरा जत्ता से कतऽ से पाइ पाइ दे कह देलियौ, पाइ दे हमरा रे बजन खसुआ बेटा छै इएह दिन ला जन्मेलियौ तोरा कथी के बेटा हैं आइ पाइ दै छै तऽ तो हमरा पर हाथ बेटा छै ताहि के मतलब कि ढेला फोड़ फोड़ के खेबौ पाइ मांगे छौ तऽ पाइ नहि हाथ घड़ी तू कोन तरह से एते अधिकार बड़ के भऽ गेलै देह में घूर लागल छी कमाय ला बूढ़ भऽ गेलै बाप चलि गेलै विदेश कमाय तोरे लाने रह भऽ गेलै एक एकटा ओना ने तू पैसा मारबी ओना ने तू सब दिन के आदत हो ना तू नहीं मारबी तोरा चल इधर इधर आ, इधर ना तू नहीं मारबी रे हम की कहने छियौ तोरा तोरा की कहने छियौ तू हमरा कथी करबी तू हमर जिंदगी अथी कर छ जखनी तू पाइ तोरा से मांगे छौ, हमरा दोस्त यार के सामने में तू केहन बेइज्जती कर समय तोरे चलि अलै रे चन्ना भगला रे की करै छै हमर दोस्त यार के सामने बेइज्जती कर छ तोरा हम ओन्ना नहीं छोड़े वाला छी। छोड़बो हम तोरा ओन्ना हे भगवान कोन दिन लो बेटा जन्मेलियै रे बाबा मगला की करै छै रे तोर दिमाग खराब हो गेलो की हमर दिमाग नहीं खराब हो रे छोड़ ना पैसा देबी कि नहीं देबी पहले बता रे पाइ नहीं पैसा देबी कि नहीं देबी पैसा देबी कि नहीं देबी पैसा देबी कि नहीं देबी पैसा देबी कि नहीं चल पैसा लो। पैसा देबी कि नहीं देबी पाइ नहीं छोड़े बाबू पाइ केना नहीं पाइ रे दियो सर विदेश में कमाए हो बाहर में कमाए हो कथी ले ढेला फोड़ फोड़ के हम दोसर में जाओ भीख मांगे जे ना पटबै हाँ? जाओ खिया पिया के बचै छौ हम कुछ नहीं जान हमरा पाइ दे, हमरा पाइ दे, हमरा पाइ दे। पाइ दे। कोना तू माने वाला छी तू ओना नहीं मानबी जब तक तोरा माथा नहीं चढ़- ए, कथी है कथी है हाँ? की बात? हमरा जे मन मत से एकरा से काल्हि खोरा मांगली 100 रुपया पर हमरा नहीं देलक आइ हमरा 5000 के जरूरी है पैसा मांगे छी तऽ नहीं दे अहाँ सबके बेटा नहीं आइ हम कतऽ से कमा के अभी हम कमाई वाला छियै जे कमेबै अहाँ हमरा सब मुने लगा कि कदी अहों के हम बोलै छी आके सीधे कह देली नहीं तऽ जाउ यहाँ से भागू यहाँ से भागो यहाँ से करे छी ओ त केना कपार के बेचारी के फेर कह देली ना अहाँके कहै छी दिमाग सन के अथी लेके कि अभी हम ये सीधा उठाबे लागल सीधे हम जे कह देली छोड़ दे ओके पकड़ के छीट हमरा घर में कुछ अपन घर के चटनी निहारे में जाओ अपना घर में जाओ टोला पड़ोसा में हल्ला करो तो लोग नहीं होत टोला पड़ोस में अपन टेटर जाओ निहारे घर नहीं निकाल देखा तो लोग देखैया हो यहाँ के मैं बूढ़ भऽ गेलियै मेकअप लगेने घुरै छी लगाम ना पैसा पैसा कह देली ना हमरा बीच में अहाँ नहीं आयल करू अपना बूढ़ भऽ गेल था अपना कमेता से नहि होइ छै अपना कमाना में घूम लागल चलि जाउ यहाँ से तऽ कह देली हम हमरा सब पाइ नहीं तऽ फेर बेजा बात भऽ जायत बेजा बात अहाँके हम बजबे लगेली हँ बजबे लागल हल्ला करबै तऽ लोक औत हल्ला किया नहि करू हमरा बैल के अपन कुल्हाड़िए से ना था एहन कोन नाथ देत लोग नहि सब आदमी लोग नाथ देत अहाँके अहाँ चलि जाउ हम अहाँके नहि बजबे लगेली रहितन रांची कऽ दियौ एकरा भर्ती कऽ दियौ पगला गेलै हन तू पैसा देबी कि नहि देबी बोल नहीं तो लाठी कोच के मार देबो पैसा देबी कि नहीं देबी तू मार दे पाई नहीं लाठी हम कोच के मार देबो तू देबी कि नहीं देबी पाई नहीं देखो देखो एक बार सीधा फुला दे हम दे सीधे के दे चल दम यहाँ से लेके देबी तू पाई देबी कि नहीं देबी बउआ रे पाई देबी कि नहीं देबी पाई रहती तो देती रे बाबू पाई नहीं चाहिए तोरा तऽ बाद में देखबो तू एनाहिते तू रस्सा में बान्हल रह अभी तऽ हमरा काज हो लेट भऽ रहल है हमरा मधुबनी निकले के ताहि दुआरे तू एनाहिते बान्हल रह हेलिहे ने तू यहाँ से ये दिन देखल बेटा जन्मैलिए हे भगवान एहन बेटा से निक लोग के बाज कऽ दिया लेकिन एहन औलाद नहीं दिया हमरा बुझाइया एकर रुपैआ जन भऽ गेलै तें फोन केलकै शनिचरी के हम कथी जवाब देबै नहि देबै ओ कहलकै छल हमरा मॉल घुमा दी कपड़ा खरीदी पाइ मङ्गली तऽ पाइयो नहि देलकै की कहतै नहि कहतै के कोन मुँह से ओकरा से हम बतियेबै केना ओकरा सामने खड़ा होबै से नहि जानी अच्छा एतै तऽ समझा बुझा देबै ओकरा तऽ हम बुढ़ियाके तऽ बादमे देखेबै की भेलै चल भऽ गेलौ पैसा सुन ने हाँ बोलो कहलियौ कि हाँ पैसाके तऽ व्यवस्था नहि भेलै नहि भेल दोसर दिन चलिहे घूमे ला मन ई बहाना तहाना हम नहि जानै छी तोरा ओहिना नहि रहै छौ कखनो रुपैआ एहिमे बहानाके कोनो बात नहि सर चली बस पैसा नहि भेलै हम मायसँ मांगलियै बुझली काल्हिो खुना मांगने रहियै तऽ नहि देलकै आइयो 5000 रुपया मांगलियै तऽ नहि देलकै ओहि चक्करमे पता हम मायके बड्ड माय मारलियै हँ रस्सीमे बान्हिके गाछमे खूब मुंगरिए मुंगरिए डंटे डंटे मारलियै हँ दाँत वाली चाची जे मोटकी सेहो आयल छलै बचबो ओकरो खूब 2-4 डंटा मारलियै हँ ई तू की बाजि रहल छी एकदम सही बाजि रहल छी तोरा पागल तऽ भऽ गेली तू तोरा पाबै लए तऽ हम केकरो खून कऽ सकै छी तोरा पता नहि तू नहि छोड़ ई तू की कर कथी कर रहल छी संचनी सही कर रहल छी तू हमरा से प्यार कर छी चाहे छी तऽ फिर तोरा हम किया छोड़ी तू हमर जान छी सब कुछ छी संचनी जे आदमी अपना माय के नहि भेलै ओ आदमी हमर भऽ सकै छै रे आ एक चीज कान खोल कऽ तू सुनि ले रे माय ओ देवता छै ने जनै छी भगवानो मायके ऊँच दर्जा देने छै तोरा पता छौ रे माय अपना भूखे रहि जाइ छै लेकिन बाल बच्चाके खिया कऽ सुता दै छै रे माय तऽ की करम नहि बाल बच्चा लए करै छै आ ओहि मायके पास अगर नहि हेतौ पैसा तऽ तोरा कतऽसँ देतौ बता तऽ तू हँ? संचनी ई सब सिर्फ हम तोरा खुशी ला केलियो हम तोरा चाहे के लिए तोरा पावे के लेल केलियो हम छोड़ एहन खुशी में आग लगा लेबै हम लेकिन तोरा सनक लड़का से हम प्यार नहीं करबै काल्हि भऽ सकै छै हमरा से सुंदर तोरा मिलतौ हमरा से ज्यादा अमीर घर के बेटी मिलतौ तोरा तू ओकरा चाहे के लेल अगर हमरा खून करऽ पड़तौ तऽ तू कऽ देबही तोहर कोन भरोसा जे बच्चा माय के नहि भेलै दुनिया में केकर भऽ सकै छै रे सच एहन कोनो बात नहीं है तोरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै छो तोरा बिना एक पल भी हम नहीं रह सकै सुन सच तोरा हम हर सुख देबो हर सुख देबो हम कोनो चीज के दिक्कत नहीं हो देबो कमी नहीं हो देबो तोरे ला तो ई सब के लिए सचिव सिर्फ तोरा पावे के लिए सकै छी एक पल नहीं नहीं रह सकै छी अरे जे माय के ओते मार मार के तू एली हन ओहि माय के बारे में सोच अगर जिए के लेल जिए के थोड़े तोरा तो माय लची जे माय तोरा बुढ़ापा तक कमा के खिबै छौ जे माय बाप ई हट्टा कट्ठा उल्लू के पट्टा एते मोट के शरीर लऽ कऽ खुला साँढ़ के तरह तू भेल फिरै छी सब भरि दिन गाँव में आ ओहि माय के मारली दू रुपैआ खातिर छी हमरा शर्म आबै छै जे हम तोरा सन के इंसान से प्यार केलियै रे जाकर अगर केनियो अगर ले हाथ छो अंदर में ना तो माय बाप के चरण में जो जे माय के गंगा सनक माय के मार के ना ओकरा से माफी मांगा रूम में तोरा शरण देतो तोरा आसरा देतो लेकिन हम हमरा लंग तोरा ले कोई जगह नहीं छो बस हमरा से बहुत बड़ा गलती हो गेल हमरा से बहुत बड़ा गलती हम गंगा समान भाई के मार लिए थे भगवान हमरा कहियो ने माफ कर दे ऐसे पहले कि देर हो जाए हम जाइ छियै माय से माफी मांग ले माय तऽ गंगा होइए माफ हमरा कर देते जाइ छियै हमरा